सुधा, आइ तऽ बरसाइत अपन सबके बीत गेल। हाँ, बड़ नीक बीतल। तऽ हम आइ सोचलहुँ कि अपना सबके सबके बरसाइत के मौका पर आइ मुलाकात भऽ रहल यऽ। पहिल बरसाइत के याद यऽ किछो? हाँ, याद यऽ। अपने कहियौ। हाँ, हमरा याद यऽ, हम जमशेदपुर में केने रहियै, ओहि साल हमर बियाह भेल रहै। हमर सास आयल छलखिन पुजबै लेल। तऽ कोन साल के बात यऽ? ई भेल अहाँके 1992 में, कदमा में बरगद के गाछ छलै, ओहिठाम हमसब केने छलियै। तऽ बड़ा नीक छलै, हमर बहिन आयल छलै, काफी लोग आयल छलखिन, रिश्तेदार सब। तऽ खूब बढ़िआँ से भेल बरसाइत। और बरसाइत तऽ जेना होइ छै तेनाही भेल। अमेरिका में कहिया केलियै? अमेरिका में केलियै हम अहाँके कतऽ? 99 में, सिनसिनाटी में। वाह। तऽ बरगद के पेड़ तऽ नहि छलै, तऽ ओ पेपर पर बरगद के पेड़ बना कऽ तऽ ओही से होइ छै। Thank you. देखियौ जे व्रत दिन भरि केलहुँ तऽ ई thank you so much. हम तऽ डॉली दी, अहाँ कहू, अहाँके वट सावित्री के पहिल वट सावित्री के की So, याद यऽ? हमर बियाह भेलै अप्रैल में और ऑब्वियसली समर में वट सावित्री पड़लै। हम रायपुर में छलियै तखन, हमर दुरागमन नहि भेल रहै। तऽ रायपुर में गर्मी बहुत पड़ै छै आ वट सावित्री के टाइम में नवतपा पड़ै छै। तऽ हमर आंगन में ही बड़ के गाछ लागल छै गमला में, ओही पर हमर मामी सब सब गोटे मिल कर के लिए जेना पूजा होइ छै, गुड्डा पहिल, गुड़िया, हाँ, आम के और मतलब सिखलिए सारा वो सब। लेकिन हम सिर्फ 5 साल के लिए, ओकर बाद हम क्विट कर गेलिए। यूएस आबि कऽ हम कहियो पूजा नहि केलिए, कियाकि हमरा नमक बहुत प्रिय छलै आ हम मीठा नहि खा सकै छलियै आ वट सावित्री में लोग मीठे खाइ छै। ताहि दुआरे। वाह, अविस्मरणीय है ये। तो गौरी पांडे, अपने कहियो, आप बताइए पहली याद आपकी। तो हम हिंदी में बोलेंगे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल। और वट सावित्री हमारे यूपी में भी होता है और सब सारी सुहागिन स्त्रियां सवेरे नहा धो के तैयार होके what वृक्ष के नीचे पूजा करती हैं, उसमें कच्चे सूत से उसको बांधती हैं। आज हम बहुत सारी रील्स देख रहे थे तो उसमें इसको एनवायरनमेंट के साथ भी बहुत लोग जोड़ते हैं, उसमें एक साइंटिफिक रीजन भी जोड़ने की कोशिश करते हैं, बट कुल मिलाकर के this is occasion where you celebrate your husband, you celebrate the bond between a husband and a wife and वो कच्चे सूत की तरह सॉफ्ट भी है, बट एक कच्चा सूत कितने मोटे what वृक्ष को बांध सकता है और power of womanhood, so that's how I see it. वाह, ब्रिलियंट। अब आंटी से सुनना चाहिए। आंटी चंदा की माँ हैं, भागलपुर से आई हैं, 2-3 हफ्ते और हैं यूएस में, फिर वापस चली जाएंगी और इनसे सुनना चाहिए किस साल में पहली बार आगे कौन बोलिए? अंगिका। हाँ, एकदम अंगिका। 64 में, 1964 में शादी होलै। 65 में हमरा सनिक पहला जे होइ छै, चौरपनिया ओकरा कहलो जाइ छै। ओ एकदम सुबह सुबह कोई मतलब देखऽ नहि, नहाय धो कऽ तैयार व्यार होइ कऽ नया कपड़ा पिन्ही कऽ आ ससुराल से आबै छै ओ, भारो ओकरा कहै छै। हँ, उसे सब लए कऽ खाली जल ढारी कऽ आबि जाइ छै। ओकरा फेरो जाइ छै सब गाँवके सबके बोलाय कऽ, सब साथ जाय कऽ फेरो तब पूजै छै। ओहिमे हस्बैंड भी आबै छै, जकरा आबऽ पारै छै। तऽ गेट जोड़ी कऽ पूजा होइ छै बड़ पेड़ के और मौली सब अब बांस सात दफी बान्हलो जाइ छै आ पंखा होकी के गला भी मिललो जाइ छै। हमहूँ सब मिलने छियै। बहुत जबरदस्त छै उतनिया। गला भी मिलै छै आ बड़ सावित्री कथा सुनी कऽ फेर घर में आबि कऽ हस्बैंड के पैर धोइ छै, पंखा होकै छै होकै कि छै, सब दिन हाँ। ठंडा रह, जादे गुस्सा सब नहि करऽ। बड़ सब पेड़ चीज के पत्ता जे खोसे छै। हाँ, आ सब फल उल, पांच तरह के फल, मिठाई जे भी होइ छै, पेड़ के पास रखी कऽ सब चीज नैवेद्य लगाय कऽ भगवान के पूजा, जल उल ढारै छै, सब चीज सिन्दूर लगाय छै, सब अहिबाती सिंह सिन्दूर भी पिन्हाइ छै आ वही एक पत्ता जे छै ओ बाल मे खोसलो जाइ छै पीछू मे खोपा मे। हमहूँ सब खोसने छलियै। हाँ। यही कथा छै। बड़ सावित्री बहुत मतलब पुण्य के कथा छै। आजकल तऽ ओतऽ नहि कोइ करै लए चाहै छै, नहि कोइ व्रत रखै छै। हमर से अभी तक करी रहलो छियै, निभा रहलो छियै। आइयो अहाँ केने छलियै पूरा? आइयो आइ भी करलो छियै और बहुत दिन के बाद यहाँ यूएसए में करे के मौका ई दोसर लगलै। तेसर बेर अहाँके एतऽ के भेल नहि, एक बेर आरो छलियै? हाँ, एक एक बेर आरो छलियै। कौन आब सा? चंदा से सुनना चाहबै। चंदा, अहाँके वट सावित्री के याद? हमरा वट सावित्री जे पहला छलै ओ बहुत ही मतलब हम बहुत अपसेट छलियै ओकरामे कि ई छलै कि जे फास्टिंग जे करना छलै ने, तऽ हमर हमरा लगे कि हम्मा कथी फास्टिंग करि रहल छै, हमरा हस्बैंड केना नहि करि रहल छै। आर ओ बैठा कऽ तोरा एकदम गर्मीमे ही पूजा कर, ओ पूजा कर। आर ई हमरा भी शादी जब होलो छलै तऽ 95मे जब शेखपुरमे हमरा फर्स्ट वट सावित्री होलै। लेकिन ओकरा बाद जब अमेरिका एलियै तऽ यहाँ पर हमरा सबके पूरा फ्रेंड सर्किल छलै, सब मिली कऽ जे मेपलके जे पेड़ होइ छै, ओकरा हमरा सनी पूजा करले छलियै। आर जखनी तखनी जे हमरा सनी लग छलै पूजाके सामान, जोड़ी तोड़ी कऽ केनो करि कऽ पहला वट सावित्री करले छलियै। तऽ मेमोरीमे अभी यही छै। आर पिछला 4-5 साल से तऽ हम नहि करि रहलो छी, तऽ हमरा सब मेमोरी सब जा रहलो छै सब कुछ। आ हमर तऽ 98 मे विवाह भेल आ 99 पहिल बरसाइत हम टोक्योमे केने छलियै। अखनो तक याद ये, ट्रेडिशनल जापानीज स्टूडियो छलै, ओहिठाम तातामीके फ्लोर होइ छै। आ तातामी जेना अपन सबके बाँसके बनल चटाइ होइ छै, मटेरियलके, ओहिपर हम अरिपन लगा कऽ केने छलियै। सबटा सामान सब अनने छलियै। पेपर पर जेना अहाँ कहलियै, के कहने छलियै, हँ, ओ ड्रॉ कऽ कऽ केने छलियै। ओतबे हम केलियै। ओहिके बाद दिक्कत छलै विदेश रहऽवाला लोकके लेल, कहिया होइ छै तारीख छुटैत गेल, तऽ खाली गौरी पूजा कऽ कऽ एनाहिए हम समेट लै छियै। तऽ बहुत बहुत धन्यवाद सबके, धन्यवाद।